जाइ छी बेटी खातिर खोजा लड़का, पहिर कुर्ता पर धोती पियरा का। हो जाइ छी बेटी खातिर खोजा लड़का, पहिर कुर्ता पर धोती पियरा का। ओता बनल हेतै दालि भात तरका, लड़का खोजबै हम नाक ठरका। ओ ढराईपुर जेबै बिंदेखलपुर जेबै, ढोराईपुर जेबै बिंदेखलपुर जेबै, घर खोजबै हम बड़का बड़का बड़का। अब बेटी खातिर जाइ छी देखा लड़का, ओ पहिर कुर्ता पर धोती पियरा का। जा रहल छी बेटी खातिर लड़का देखै लए। एक आदमी हमरा कहलक कि हौ ढोराइपुरमे एगो लड़का छै ढोरबाके, ओतहि जा रहल छी, देखबै बात विचार बनि जेतै। तऽ एहि बेर हम अपना बेटीके चाहै छी सबेर सकाल बियाह शादी कऽ कऽ फ्रीए भऽ जाय। आइ हमरा मंगला बेटा के जे है घाट तक आबै है देखे ला, कियाकि गांव घर में जे है एकर तुरिया के लड़का सब रहे सबके विवाह शादी भऽ गेलै, लेकिन एकरा बियाह एखन तक नहि भेलै हन। आ ताहि दुआरे अपने से खाना पीना बनबे पड़ै है, हाथ पैर झड़कबे पड़ै है। एकटा पुतहु रहत घरमे तब ने तबते तबते सोहारी पका कऽ देत, खाना बना कऽ देत। आइ ताहि दुआरे आइ घटक आयल हन चुनापुर से, आ ओ आबिते हेथिन, जे घड़ी नहि एलखिन हँ से घड़ी। राय बाबू छियौ। नमस्कार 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 नमस्कार। अपने आबियौ, अपने आबियौ। आहाहाहाहा। बुझियौ कतऽ अहाँके लेट लागि गेल कऽ आइ। की कहै छी सरकार, कतेक देर से इंतजार करै छलै कि चुआनल बाबूजी अब एथिन तब एथिन। यौ एक गोरा से पुछलहुँ अहाँके गाँव में, हाँ, हाँ। कहलियै ढोराय बाबू के घर कोन छै, ओ जनैते बेचारा से पुछलहुँ तनैते कहलकै चलि जाउ, इएह जे देखै छियै बुल्लू पर्दा जे टांगल इएह गेट हाँ, पर, इएह घर छी। सब आदमी के पता है हमरा घर के बारे में। ठीक है। लड़का ठीक है, देखाओ। अपने जे कहबै सएह होतै। बौआ लड़का में तऽ बुझियौ कोनो चीज के दिक्कत नहीं, सब चीज में ब्रिलियंट है। उएह चाहै छी सरकार, उएह चाहै छी। भगवंता है गुणवंता है। यह देखियौ गोला गोला बा, गोला। नीके रहू। एक नंबर संस्कारी, पढ़ल लिखल, होशियार। पानी पीबू, पानी पीबू। पढ़ाई लिखाई केने छियै? हाँ। कतऽ तक पढ़ने छियै? बी ए केने छियै। बी ए केने छियै। चलू लेनी देनी में की केना कहै छियै हमरा कहि दिअ। लेनी देनी में देबै की? देखो सरकार, हम कुछ ज्यादा अहाँ से नहीं मांगब। देखियौ गरीब आदमी छियै, ओहिया हिसाब से यहाँ बाजब हो ना तऽ जे जे कहबै से तऽ हम दऽ नहि पायब, लेकिन तैयो अपना भरि जे सक्षम हैत से तऽ देबे करब। देखियौ, जवाब। आ कम पैसा के लड़का करबै तऽ सीसीएलहा लड़का भेटत, टीबियाहा भेटत, देहा सुखल भेटत। देखियौ। जाउ जाउ, कमे पैसा में भेट जायत। आहा, हे, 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 डराय बाबू, एहन केहन बात बाजै छी अहाँ? अरे अहाँके बेटा हमरा पसन्द पड़ि गेल, आँय, आ हमरा बेटी के साथे तऽ अहाँके बेटाके बढ़िआँ जोगम जोड़ी मिल गेलै। आँय, दूध अलग पिया रहलियै हन, हॉर्लिक्स अलग पिया रहलियै हन, काजू बादाम अलग खिया रहलियै हन, तब शरीर है पूरा ब्लंट बनल। चलू खाय लए अहाँ चाहे कहबै सएह मे हम एकटा राजी छी। अपना बेटा के नाक के नकटी हम नहीं रह दै छियै का। हैं? ओकरा तुरंत जे नाखून से उखाड़ उखाड़ के फेंक दै छियै। छोड़ू। छो पिपनी अपने से बनाबै छियै का। यौ भले हमर बहू मरि गेल हन, लेकिन पूरा जे माय बाप के दर्जा दुनू हम दऽ रहल छियै अपना बेटा के। देखियौ आब अहाँके बाल बच्चा आयत, अहाँ नहि दर्जा देबै माय बाप के तऽ के दर्जा दै लए आयत? आलू प्याज है यौ जे सस्ता में बेच दियै। खैर ई सब छोड़ू, जे कहलियै सएह में हम खुश छी, उएह हम दै लए तैयार छी। हाँ चलू चलू, बात ओके भऽ गेलै। ओके छै, ओके भऽ गेलै। ओके केना होतै? ओके तऽ हम करबै। ई के एलै? ई के के एलै? एलै? मंगला, तू प्यार हमरा से आय आय आ शादी केकरा से करबी हे? तोरा हिम्मत केना भेलौ आय कि हमरा रहते हुए तू अगुआ बोला लेली? आय तू के समझ लेली के देख कथी दे? अरे अहाँ के छी? कोना कथी छौ? आय, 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 कोना जा कथी जा जा जा। अरे अहाँ के छी? नहीं कर हमरा घर पर आबि के। यौ अरे ढोरा अहाँ बाबू, नहीं बोलू, पहिले कह देलियै हम। देखियौ यौ ढोरा बाबू, यौ ई छोड़ के है? आय आय ना किया कर रहल है? रे वहाँ तो हमरा ने पता है जे किया अचानक बीच में घुस गेलै। हाय तऽ यहाँ के बेटा के पकड़ अरे ले। छोड़ा कलर अरे अहाँ नहीं के छोड़ छी? सकलियो कभी ना। तू की कहली? तू की कहली? तू हमरा की यहाँ के कह देली चुपचाप यहाँ से निकल जाओ। अहिरो बा ए, यहाँ बात के लव समझे के है कोशिश कर। प्यार मोहब्बत केकरा से न के करे एहि के मतलब कि सबसे लोग शादी के ले घुरते हैं? ओ मान लियो कि हम तोरा से प्यार के लेकिन हमर गार्जियन जता को देता ने बियाह करबै। कपत न रहै। की सुनि रहलियो हम? की सुनि रहलियो हम? हाय ढोरा बाबू। छड़ी कोई हम तोर लोभा छिया। हाँ। बाबू त कुमार बार में केकरा साथे ने के गलती करे जब तक दिया हाय ढोरा बाबू। कनी मनी गलती सलती हो अहाँ जाता। हमरा साथे छलबाजी केलो, धोखेबाजी केलो। हाय जब अहाँ बुझाइ छलियै कि हमर बेटा एहि कैटेगरी के या, हाय आ तकर बाद अहाँ झाँपि पोति के यहाँ हमरा यौ चुआल बाबू यो हमरो ने पता रहै जे हमर बेटा छी हतरा है का आय अखनी पता लाग रहल है। हाय एक नंबर के लबड़ा लुच्चा लफंगा या। मारे अब ले बाप के हुआ, बाप के हुआ ले देहो दहेज मिलती का उहो दहेज नहीं मिलता हुआ। चुप सर, वो चुप दहेज सर नहीं बोलियो। मिलता। कोई न जाने, कोई न जाने। इतना दिन से हम चुप रहले, ई कौन एकर छै? मतलब नहीं ई पूरा कौन छै? जिंदगी भर चुप रहबो। तोरा न तू कहली हमरा से शादी के बाद अखन छी, तुमरा से शादी करबी न त हम कभी चुप नहीं रहबो। हम शादी तोरा से नहीं करबो। बौआ, त जे करे करे के हत। नहीं करबो, हट। केना नहीं करबी तो? चल निकल हमरा से, चल। हाय मुंह के निकालते अहाँ सब तो एक नंबर के अथी छी। हाय कोनो लड़की के साथे इज्जत के साथे खिलवाड़ कऽ लेबै आ तकर बाद ओकरा बीच सड़क पर छोड़ि देबै। आयो त प्यार मोहब्बत के नहीं हाय, करे से करे। छोड़े वाला नहीं, आसानी से जाए वाला नहीं छो। से पहले कह देलियो तोरा शादी करे के तो करे के तो हमरा से। तू देख सपना नहीं देख हमरा से शादी करे के, बुझली ना? यो ढराई हकीकत बाबू में, यो हकीकत में। ई कहै छी। अहाँ केहन भऽ गेलहुँ? अहाँ ई अपना बेटा के बारे में एते बड़का बड़ाई करै छलियै। आँय हमर बेटा ई है, हमर बेटा ऊ है। आँय आ अखन अहाँके बेटा एते बड़का फ्रॉडगिरी करैया। आँय वएह बात हमरा पता नहीं लाग रहल। आइ यौ आइ आइ स्पॉट पर पकड़ा गेल ते न। अगर जे हम चुपे चुपे बियाह कऽ लेतौ अपना बेटी के एकरा साथे, आँय तब तो हमरो बेटी के जिंदगी बर्बाद भऽ जैते। देखियौ चुआनल बाबू, नौजवान जखनी रहै है ना तखनी बुझियौ छोट मोट गलती भइए जाइ है। है गलती होए तऽ बाप माय के जे पता धरबै रहै। तऽ होतै। आँय अरे तैयो यौ बाप माय के पता रहै है। ओकरा समझा दे, समझा से दे। हमर बाल बच्चा ई तरह के गलती छोड़, छोड़, करै। नहीं छोड़बो तू की करबी हमरा? नहीं छोड़बी, नहीं छोड़बी, चल निकल हमरा घर से। तू के समझाली आसानी से छोड़ देबो, आसानी से तोरा जिंदगी में से निकल जेबो, कभी नहीं होतो। आ तू एना नहीं मानबे, अभी दरोगा जी के हम फोन कर रहल छी। अरे तू जकरा फोन करके कह ले ओसे हमरा कुछ नहीं फर्क पड़े। हेलो हेलो दरोगा जी। हाँ हम कन ढोलाईपुर आओ तो जल्दी। ढोलाईपुर? हाँ। क्या बात हो गया? दरोगा जी ढोलाई के बेटा ने हम मंगला जी। हाँ, हम हाँ। ओकरा से प्यार कर छलियै, हमरा धोखा दे देलक। जल्दी आओ दरोगा जी। ओ धोखा दे दिया? हाँ। ठीक है हम आ रहे हैं। ठीक है। तोरी बहिनी सब गहूँ गोबर खो देलही तू, सब गहूँ गोबर खो देलही। सेहो दहेज तोरा भेटे वाला छलौ, ओहो अब नहीं मिलतौ आब। अब ले अरे बाप के बाबू हुआ। ई रिश्ता का हम अत्ते तोड़ै छी, हम ई रिश्ता नहीं करब अपना बेटी के यहाँ के बेटा के बाबू। साथे। अरे हम चलै छी। छोट मोट बात पर ध्यान दै छी। ना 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 ना, अहाँ के बेटी से बियाह हमर होते ओ ऐसा ही नौटंकी करे। नहीं यौ सरकार। ऐसा ही नौटंकी कर, तोरा के नाटक बाद न कराब। फेर कहै छियौ न, हट जा। हां तोरा मार देबो मार सीधे देबी हम। तैयो ना तोरा जिंदगी से जा मार सकले देबो हम, खत्म कर देबो। हां तो मार दे, मार देबी त मार दे। निकल, मार दे तोरा। अतः से निकले दे, थाना पुलिस ओना नहीं मारबी, ओना नहीं मारबी तू। नहीं। ओना नहीं मारबी। ओना नहीं मारबी तोरा। तू बियाह करे के वादा कली ना, तो तोरा बियाह करे के होतो हमरा से। हम नहीं करबो तोरा से बियाह, छोड़। छोड़ नहीं दे। करबी। छोड़, छोड़। तो अभी दरोगा जी के जब तक दरोगा जी नहीं आता, जब तक हम अत्ता से इंसाफ नहीं मिलता, जब तक हम नहीं जा सकले अत्ता से। कहै छियौ छोड़। केना छोड़ दिया? दिमाग नहीं खा, चल निकल हमरा घर से। क्या हुआ? दरोगा जी हम फोन कैली अहाँ के। हाँ। ई जे मंगला जे है ना, हाँ। वो हमरा से प्यार कैलक आ शादी के झूठा नाटक कैलक आ ई बियाह दोसर जगह करला हमरा छोड़ के। अरे चुट्टा है क्या बोल रहे हैं? खेल मियाँ का टोपी बुझ रहे क्या? ककरो जरा प्यार अरे कर दिया, विवाह नहीं करिएगा। प्यार मोहब्बत केकरा से नहीं के करे ते के मतलब कि सबसे लोग शादी करे घुरते। हमर गार्जियन जता कहते त हम बियाह करबे। करने पड़ेगा आपको शादी, नहीं करिएगा मुझे जेल के चक्की में पिसा जाइएगा। क्या बुझ रहे हैं? बाप आइ तक हमरा जे है थाना पुलिस के चक्कर नहीं लागल रहे। आइ आइ दरोगा जी के पकड़ के लऽ गेल हमरा, त हमरा चार छोड़ के भीतर में धऽ देत, चार छोड़ के भीतर में। देखते हैं दरोगा मार जी? के मार के जड़वा छोड़ा देंगे, सीधे चुन छोड़ा देंगे। हंसी मजाक बुझ रहे हैं क्या? दरोगा जी हां कहो तो हमरा जिंदगी से खेलक, आइ हमर जिंदगी बर्बाद कर देलक की। कखनो ना बर्बाद करने देंगे। अब बताओ तो अब हम प्यार के लिए एकरा से अपन जिंदगी बर्बाद के लिए एकरा पर हम शादी कर देकर शादी मुंह कर देखावे बर्बाद लायक कर नहीं देंगे। भेल छी हम। एकरा कने हो जाएगा कहां? ए सब जाकर छुपकते हैं क्या? दरोगा जी, ए! दरोगा जी आप सबसे ढिलाल हैं, सीधे हुराट देंगे। क्या बुझ रहे हैं? सीधे हुराट देंगे हैंडल से। हमरा नहीं गलती है। क्या गलती है? आप गार्जियन है तो समझाइएगा ना, कि नहीं समझाइएगा? हम नहीं बुझ रहे थे अपना बेटा के बारे में, वो तो लड़किया के पोल खोला है तब पता लगा है। आ तो आप कह रहे हैं आपको बेटा के हम शादी नहीं करेंगे। कैसे आप ही नहीं बताएं शादी कैसे करेंगे? शादी करेंगे हाँ? कैसे नहीं करिएगा? मेरा घर तक आया हो तो उसको घिना करके भगा दी। तो भगाएगा ओ, नहीं। प्यार करी देखो तू नहीं घिनैली, आइ तू घिना गेली। बेर कछो बेर बेर हमर कॉलर नहीं पकड़। पकड़, पकड़। मार बस चल। ए, हे, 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 खत्म कर। सामने में हाथ नहीं लगा सकते हैं। ए, फंसबे तू, फंसबे। सामने में जेबे, जेबे, लेकिन आ, सबके निकाल। पकड़ के ले जाएंगे। फंसबे। पकड़ लेते हैं। करिएगा कि नहीं करिएगा शादी? दरोगा जी शादी विवाह करते हमर बेटा। हाँ। लेकिन कोन जाति के लोग है सेहो तो पता अरे नहीं है। जात पात नहीं देखा जाता। गार्जियन के से पता नहीं ना पता। अबे जात क्या देखिएगा, प्यार करता तो जात पूछता है। बुझियो प्यार करने में तो बड़ मन लगता है। करे पर सही समाप करे पड़ता आय करिएगा कि नहीं करिएगा कि आगे तब कार्यक्रम ने जाए जाति पाति देख कोनो बात करे के चाही आय अभी को के पाय हाथ लगतौ त की करिए, नहीं तो पुलिस वाला दुनू बाप बेटा के जेल में धोइता। रुक रुक बात कहै छी दरोगा जी। हाँ। कुछ ल द के मामला खत्म कर दियौ ना। मारेंगे ना एके रोल में हे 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 हम लोभित है क्या? सब पैसा देके खत्म कर दीजिएगा। त की करे पड़तै? शादी करने पड़ेगा आपको। बौआ अब की करबही, अब करहे पड़तौ का, आ नहीं करबही त दुनू बाप बेटा जेल के हवा खेबही, बुझलही? हाँ, नहीं तो दरोगा भैया साहब। जेल में जाइएगा तो बर्बाद हो की जाइएगा। करबही, आइ नहीं काल्हि दोसर शादी करबे करबे तू। आब एक जगह जिंदगी बर्बाद करें तक से कऽ ले, बात जे है खत्म भऽ जेतौ। ठीक है। नहीं तो केस फौजदारी के फेरी में पड़ जेबे। ठीक है हमको बाबू। सामने में ये छोटिया रहे हैं, हमको सामने में। हाँ दरोगा जी करते जल्दी मंगाइए फिर सब। अबै कथी मांगे थे दरोगा जी? सिंदूर दीजिए और माला पहनिए दोनों। अच्छा ठीक है, ठीक है हम लोग अबै। बोल दिए तो हो गया, सामने में करिए। बाप रे। दरोगा जी लेकिन अहाँ ठीक नहीं कर रहल छी। कथी हम ठीक कर रहे हैं? जिंदगी के बर्बाद हम कर देंगे इसको। हाँ अब जे चाहेगा से होगा। ई तो भऽ गेलै जोर जबरदस्ती वाला बियाह। जबरदस्ती करने में कितना मोल लगता था। ले ले कपूत नरहा, जेहन कर्म करबू ओहने फल न मिलतौ। आय अब बियाह कर ले। करते है कि ना करते? जल्दी पढ़ाओ पढ़ाओ माला। तो क्या है, मोन उदास करता है। आप कोनो धोखा सुनेंगे तो आगे बहुत खराब बात हो जाएगा। एको नहीं होते सुनेंगे तो नहीं होते कोनो धोखा नहीं दोनों का जेल में ले जाके कोनो अथी कर देंगे। ठीक है कोनो सर। शिकायत हमको बोल दिया तो। ठीक है ठीक जो हम जा रहे हैं जी, कौन तरह का दिक्कत नहीं होते। हाँ से है, एको रति दिक्कत नहीं होना चाहिए। देखलिए दर्शक बंधु अपने सब देखलिए आय हम अपना बेटा के कते तारीफ केलिए जे पढ़ल लिखल है होशियार है हमर नाम के रोशन करत आइ नहीं काल्हि। आ से देखियौ जगह सौना के कोई लड़की से प्यार मोहब्बत कऽ के अपन जिंदगी चौपट कऽ लेलकै। आइ बुझियौ एहनो होइ है का? गार्जियन कते सपना देखने रहे कि बेटा के शादी विवाह कोनो नीक घर देख कऽ करी। आइ आ से देखियौ कुल में दाग लगा देलकै। कहूँ के छोड़लक हमरा, कहूँ के छोड़लक। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर बेटा केलक तेहन गलती अपने सब नहि करब।